तऽ बड्ड रहै, सब दिन बिहाड़िमे झड़ि गेलै। एक आधो गाछ फड़लै यऽ। खैर, असगरे तऽ हमही खाइ छी, छौड़ा सब तऽ हमर जहाँ तहाँ बौआइ ढनाइत रहै छै, घुमैत रहै छै। की करियै, नहि कमाइ लए जानै छै, नहि खटै लए जानै छै। हम की बूढ़ तकले हम कतऽ काम धन्धा करबै, केकर काम धन्धा करबै? हे भगवान, हमरा कपारमे लोकके केहन बेटा देलकै, कमाइ छै खटै छै, आ हमरा मालिक किस्मतमे केहन लिख देलकै जे सब दिन हम चिन्तेमे रहै छियै। मन हहरैत रहैया, मन व्याकुल रहैया। लोकके बेटाके देखै छियै कमाइत खटैत, आ हमरामे की भऽ गेल छै? सोचलहुँ जे हम हमर बुढ़िया चलि गेल, दूगो बेटा यऽ, ओ हमरा जे छै सम्हारत, कमायत खटायत, हमर बूढ़के अवस्थाके सहारा बनत। लेकिन कोनो ओकरा चिन्ते फिक्र नहि छै। की करबै? केहन नीक दोसरके बाल बच्चा खटै छै, आँय, ओहि मकानमे, ओहि बान्हमे, जतऽ ततऽ अपना दू पैसाके भाँजमे रहै छै। हमर कपारे छै खराब। की करबै हम? हे भगवान, ओहि चिन्तासँ नहि कुछो खाइत हमरा नीक लगैए, नहि पियैत नीक लगैए। हरदम हम ओही कपूतने रहाके चिन्तामे रहै छी, केना सुधरतै। छोटका तऽ छोटका, बड़का तऽ आओर छै कुछ नहि, जे अपन कपड़ा तक ले नहि खींचै छै, देहमे 10 मन लगेने रहै छै। ओ तऽ हम बूढ़ अवस्थामे खींच दै छियै। हम कते दिना खींचबै? हम कते दिना कमा के खिएबै? आब हमरा से कुछ नहि हेतै। हमरो मन होइए कतहु चलि जाय। की करब, कतऽ जायब, नहि जायब? आब हम एहि दुनूके, जहिया से बुढ़िया मरल तहिया से हमरा सोचलियै, दूगो बेटा अछि, एकरा सहारा लऽ कऽ छी हम, कुछ सहारा करत, कमायत खटायत। लेकिन कतहु नहि, भरि दिन बौआइत रहैया, ढानैत रहैया। बड़का तऽ बड़का, छोटको तऽ नहि हेतै। काका, की करबै? प्रणाम। प्रणाम काका। प्रणाम। प्रणाम काका। कतऽ हो बाबू, तू सब कतऽ चल? केना काका, ठीक छियै? की ठीक रहब, कपारे हमर खराब छौ। की करब हम? बड़ी चिंता में बैठल छियै, की बात छै? चिंता नहि रहते बौआ? हमरा नहि रहते चिंता तऽ केकरा रहते? आइ दू दू गो बेटा रहैत ने कोनो काम, ने कोनो धंधा, ने कोनो दू पैसा कमाइके जोग। माल जाल छलै, सेहो भगा देलियै, दऽ देलियै माल वाला के लए। असगर हम बूढ़ आदमी की की करबै? नहि कमाइ छै, नहि खटाइ छै, नहि कतहु जाइ छै। कहू, हम की करबै? असगरे बूढ़ अवस्थामे हम कतऽ जायब? मन होइए घर छोड़ि कऽ भागि जाउ। हरदम चिन्तामे रहै छी, हरदम दिमाग जे छै से चकराइत रहैए। आशा केने छलहुँ जे बेटा दूटा भेल, कमायत खटायत, हमर दिन दुनिया भागत, दिन दुनिया बदलत। अच्छा काका, टेंशन नहि लियौ, बुझलियै? काका जी यौ, एगो सुझाव हम दी। की सुझाव देब? की कह, की कह? हमर कहे के मतलब की, भाईजी जे यऽ ओकरा बियाह कऽ दियौ। हे! बाप रे बाप, केहन बात तू बजै छ? बियाह? आ ओकरा के कमा के खिएतै? काका, के कमा के खिएतै, कनि कह। कहै छी, हमरो सबके बुझलियै ने, पहिले ओनाही आवारा जैसन घूमैत रही, बुझलियै? हमरो पे बुझलियै ने अवस्था रहै, तऽ बियाह जे भऽ गेल, जब अपना पर एलू, हमरा से कथी छूटल रहै? कोन कोन सिनेमा हॉल? अखन सिनेमो पर नहि ताकै छियै हमसब, सीधा काम पर रहै छी। जहिया से बियाह भऽ गेल तहिया से खाली कामे कामे, बुझलियौ? सब साथी छै, अखन हमसब कामे करे ला जाइ छी, बुझलियौ? हाँ, हाँ, ठीक कहैया, ठीक बियाह के कहैया। बाद तू सब सुधरि गेल? आ एकदम पाँचू छियै, देखै छियै ने, पाँचू आदमी एक नंबर कमाबै छी, खाइ छी, एकदम शान से रहै छी। यानी तोहर कहना बियाह कर देबै तऽ सुधरि जेतै? आ, सुधरि जायत। सुधरि जायत की एकदम। कमा खटा लगतै? हाँ, पुछियौ ने। हमरो शादी घर में भेलै। रहऽ लगतै? हाँ। काका, हमरो शादी भेलै, जानै छियै? हम सुधरि गेलियै, आब कमाइ छियै, खटाइ छियै। हाँ, से तऽ सीढ़ी चलबै छहक, सीढ़ी चलबै छहक, देखै छियै। तऽ केना करबै हम? बियाह करऽ पड़तै हमरा? हाँ, कह दियौ। कऽ एकदम। दियौ। के करतै एहन लड़का से? के करतै? लोग बुझै छै जे एकर बेटा आवारा छै, नहि कमाइ छै, खटाइ छै। के कर? काका, अपना गाम के जे मन रखना काका जे छै, हुनकर लड़की तऽ बड़ी सुंदर छै देखै में। ओ जे पोखरि लग जे घर छै? हाँ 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 हाँ, ओ कहै छलै से हम एगो, हमरा एगो लड़का खोजबा दिअ से बियाह करब। ओ करतै हमरा लड़का साथे? आहिरे बार, पहिले पूछि के तऽ देखियौ। अच्छा, ठीक छै। तोरो बात सबके हम देखै छियै, तोरो बात सबके हम रखै छियै, आ अखने हम तुरंत जाइ छियै हुनका। चलै छी? अच्छा अच्छा। ठीक छै काका, बाबू, प्रणाम। प्रणाम, जाउ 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 जाउ। प्रणाम काका, प्रणाम। खुश रहू, खुश रहू। चलै छी। अच्छा, जाउ जाउ जाउ। हमहूँ अखन तुरंत जाइ छियै, हम तुरंत। तुरंत हम एकरा से बात करै छियै लड़की के विषय में। अगर भऽ जेतै तुरंत हम कहिए नहि दै छियै, हमरो दिन दुनिया बदलि जायत। बियाह कऽ देबै। हँ, भने छै कमेतै खटेतै, जेना हे जाइ छै बौआ सब गेलै कमै लए खटाइ लए, ओहो जेतै। हम देखै छियै। जाइ छियै हम। एहन अगर लड़की पसन्द भऽ गेलै, चट मंगनी पट बियाह तुरते। विचार तऽ बेचारा सब बड़ी नीक देलक जे बियाह कऽ देबहक तऽ सुधरि जेतऽ। भऽ सकैए इएह बात है। बियाह कऽ देबै, कमा लगतै, खटा लगतै, हमरो दिन दुनिया बदलि जायत। तुरते हम जाइ छी, बात कहिए लेबै, बात हम करबै तुरते ना। बाबू, बाबू, ओ बाबू, अरे रुको, एक मिनट के बात करै छी। अरे जेबै जयनगर, फिल्म लगै छै, बड़ नीक। आबै छी तब। ए लिया, ओतऽ का कहलियै, ओतऽ जाय ले हो। ए ए, घर में कुछ और बनेने छहो, भुखले रहबै हो। ये कोन सिस्टम केने छ तू सब हो घर में? विचार नहि होइ छौ तोरा? सब दिन बूढ़ अवस्था में हम भरसा बना के हमही खियाबियौ? मरै में लाख विचार के कोन बात छै? बाप छौ, खाना बना के रखबै घर में हो। हमरा टाइम टाइम से चाहिए हमरा सब चीज। अच्छा, ठीक छै, ठीक छै, तेकरो उपाय हम केलियै, हम ओतै से आबि रहल छी। आ ई मोबाइल फूटि गेलै, 5000 रुपया कहले छलियै दै लए, मोबाइल लेबै ने लबका? हमरा वृद्धा पेंशन मिलतै तब ना। ए, क्या बेर मिलल ह तऽ चाटि लेल ह। अच्छा जनिया, बहुत एगो नीक बात कहै छौ निया। हाँ, की बात है? पानि में नहि जेबा, थाल ले जा, बेसी बुझै छै की तू? आब हमर बोलिया ने रहो। नहि, हम नहि जेबै, थाल में नहि जेबै हम। हम सब हाँ, तू एबा, बूढ़ सब एबा ने। गिरब तऽ हमरा की हाल है? यहाँ बात कर, हमर बात करबा कि नहि तू? एक बेर कहै छियै से बुझ। तू नहि एबे? नहि। हम एबो। हाँ, तू आबा तऽ। हम गिरबे तऽ की हेतै? तऽ तैसे कोन बात छै? अस्पताल लऽ जेबा, ठीक करा देबा। अते आबा जल्दी। पर्सनैलिटी नहीं है, इज्जते नहीं घर में तो भाई हमरा ई घर में रह के की फायदा? छोटका के अते माने छै आ हमरा हमरा एते मास्टर कुछो नहीं। उ तऽ कनि मनि कमा के देबो कर जा, तू की दै छा तू? ए, खबरदार, अनसठ नहीं बजे। ए, नहीं बस भाषा नहीं, बस खोचार देबो। ए, तू कहीं खोचा के देखा था? हाँ, प्रेम से बोला ना तो हम बोला। कतऽ से आबै छै मालूम छौ तोरा? कत्ता से वो हमने बुझे छै, कत्ता से एल नहीं एल। हमरा टाइम से नाश्ता चाही, टाइम से भोजन चाही आ 5000 रुपया मोबाइल लेबै। आ सुन, मन रखना काका के चिन्है छी ने? हाँ, ओ तऽ चिन्है छियै, बहुते लोग बुझै छै। ओकर एगो बेटी छै, देखने छी? हाँ, छै, बड़ सुन्दर छै। बाबू हो, एगो बात कहिया, आइ हम ही खाना बना देबा, चलो ना बाबू। हमरा बड़ नीक दालि बनबल है, चटनियो बना देबा बाबू। अचार, अचार छै ने घर आब में? एकर जरूरी नहि छै तोरा। बाबू, आ ने हमरा गोर लागै छै बाबू। की बात छै? उठाबो ना, उठाबो ना, मेहनत से गोर लागै छै तऽ। तो किया गोर लागै छी? साहब कहलियै, बड़ नीक है बाबू, लेकिन बड़ सुन्दर लगे देखे में। देखियो, हेलो, तऽ लड़की पसन्द छौ तोरा? आय, पूछो ने बाबू। तऽ हम बात पक्का कऽ के चलि एलियै यऽ। बात या सोम दिना, सोम दिना चल आ बियाह के लाबि ले आ हमर टेंशन के मुक्त कर। हमरा चिंता फिकिर के आब जे छै अपन दुनू प्राणी रहबे, कमेबे, खेबे, हमरा जे कोन सा हेतै कनिया बना के देबै। बाबू, आब मोबाइल नहि लेबै। एकरा की करबै से बुझै छ? एहि पर लिमिनेशन चढ़ा देबै, एक नंबर भऽ जेतै। कथी लए? हँ, कथी लए पाइ खर्चा करबै? तऽ चल। चलिए। सामान सब ओरिया आ हमरा ओरियाबऽ पड़तै, चल। बाबू, हम फिट लगै छियै रे ने? हाँ, बड़ नीक लगै हीरो छै। जकाँ लगै छियै एकदम नीक। हीरो एहन नहि जे बराती घुमा दो, एते अथी नहि करिहा माथा पे छी। ठीक छै, चल चल चल, तू आब हम जेना जेना हम कहबो तेना हे, करिहा। हम ही खाना बनेबै, जल्दी चल, जल्दी चल। देखो, आइ कहै छै हम ही बनेबै। आइ तब हाँ बुझाइ थोड़ा सा सुधरि जेता। आब तऽ बियाह हेतै, आब देखाबै छी हम अपन कबाब। जब से तुमसे शुरू ये कहानी हुई, लोग कहते हैं मैं तो दीवानी हुई। आ उ जे डाली वाला पाइ देने छलै से? से तऽ ओहिमे पैक छै। पाइ नहि ने, पाइ उम्हर उम्हर केलको। छाता, छाता चल, कहीं जल्दी लऽ ले, जल्दी। छाता घरे पर हे गेलै। गर्मी बड़ छै, बढ़ा बढ़ा। खाना बाप रे, खाना जरूर गजब खाना देलकै, एकदम बड़ी नीक जकाँ। भौजी बड़ा चंचल। अच्छा। सीधा सीधा चढ़। पकड़ लिया। नहि नहि, हम पकड़ने छी। आबि गेलियै, आबि गेलियै, आबे जाउ बाबू, आबि गेलहुँ, आबि गेलियै। हैया छै घर। रुकू बाबू। भौजी लऽ चल घर भैया। हाँ हाँ, लऽ जाइ छियै। ए तोरा सबके की बात है? अहाँ जाओ, ओहि बगल आओ। कहलकै खाया पिया धोया हाथ, तेरा मेरा कैसा साथ रे, जाओ। धन हमी छिया। हाँ। कि बियाह भए गेल तोरा? ओ सब कहै छै चल जा। ए सब छोटका, कहै छै ठीक छै। छोटका, कनि 500 रुपया कर के दऽ दे, चल जेतै। ई सब नहि पाछा छोड़ै है। ई सब कहलकै राति में चाट लिया ते से नहि भेलो। अते निमन कनिया मिलल या। हमरा नहि भेटलै कि तोरा भेटलै? हमरे धन। हाँ तऽ जो भऽ गेलै, आब हमरा तोरा साथ नहि है। खाइ गेल राति में नहि पेट भरला जाला ना। घर। द द द द दक्षिणा दियौ, दक्षिणा। खर्चो वर्ची संग ए, चाहे छै। चुप, दै छियौ ने। 500 दियौ। हाँ। 500। चुप, दै छियौ। 100 लऽ ले ना। 100 नहीं चलता, 500 दियौ। या पाँच आदमी। मन पड़ै छौ तोरा रेस रेस के की? छोड़ो यार, जा रे पीछा छोड़ा और पार्टी करबै ना। पार्टी चल कर। चल चल चल, अपना के चल। चल भौजी के घर लऽ चल। हाँ चल। भारी लगै छ। अच्छा, आबि गेलियै, आबि गेलियै। आबो हमरा टेंशन एक केना केलकै। उठा लो, उठा। अरे आराम से, सब तऽ भुसबा सब फूटि जेतै बाबू, सब खाना सब चल। अहाँ हमरा संगे चलू ने, बुढ़बा के जान दियौ आगू आगू हटियौ। आब हम आगू कतऽ जेबो? आब तू सब जेना घरमे जो आ काल्हि भिनसरे उठि जइहे सवेरे। आँय? जाओ। तऽ तू कथी जा, अपन काम करे जाइ छी हम। जाओ, एकरा कनि जे छै बढ़िआँ, एकरा ध्यान देबै, एकरा सुधारब। बाबू तू जा, तू घर जा, हम सब जा घर जा, घर जा। हम जेबै घर? हाँ। कि तू सब जेबही घर? ओहि बाड़ी में जा बैठे जा जा। के बैठिया तऽ ए घर में नहीं रहिया, बाहर में बैठिया बरंडा हम पर। दलान में रहै छै। और दलान में चल जा, दलान में पंखा चलैत हेतै, चालू कर लिअ। आ तू काल्हि सवेरे उठि जइहे। अच्छा ठीक छै। काल्हि काम पर जा पड़तौ। लिए अपना सब घर। की बात है, कथी कहै छली? सुने भैया। चलू तऽ। ए भैया। की? अब तू की कर, एकटा काम कर। हाँ। तू बैग तक ल। हाँ। दिल्ली चलि जा ना। मैं हम दिल्ली कहले जाओ? दिल्ली जा ना, बाबू छै भौजी छै, कमा के हम खिएबै ने, तू जा दिल्ली। केहन बुढ़बा, पुरना दुश्मनी छौ हमरा से। ए, हमरा साथ कोई दुश्मनी भेलै? हाँ। तऽ ई आइ टटका बियाह कऽ के एलहुँ हँ, अखन भर खराबिते छियै आ हम दिल्ली केना चलि जाउ? ए भैया, दिल्ली चलि जा, भौजी बड़ नीक। नहि नहि, ओ अरे तू सब लोग लपट वाला काम नहीं कर, चलू ये चलू है। भैया दिल्ली चलि जा। नहीं नहीं नहीं, जो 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 जो, बाप रे बाप, जुलुम कर। बाबू छै भौजी छै कि हम छी, हम कमा कमा के अरे बुझलियै। कोनो चिंता नहि करे के। 10 दिन के बाद जेबै, अखन नहि जेबै। चल चल। चल, है। नहीं जो भाग तू ओतऽ से, जो जो ना हम। ए, कही तऽ तू दिल्ली चलि जा। ओरे कहू केना केना बोले, देखियो ये। चल चल, मार के दे भैया। नहीं नहीं नहीं, जो जो जो। देखब बियाह वाला बदलि गेलै तुरंते, की बियाह दुश्मन देखियौ। बड़का काम करलिए। आब छोरो सब कहलकै जे काका एकरा बियाह कऽ दहक, कऽ देलियै बियाह। लेकिन अखन तक एते टाइम रौद उगि गेलै, नहि उठलै। अखन चाहियो बना के घर पिया, कहाँ उठलै अखन तक? 9-10 बजे भैया भौजी सुतले छै। भैया भौजी हौ, उठल हौ, 10 बजि गेलै हौ। हट, भौजी कल नाश्ता चाय बनबै लए, उठो उठो। भैया तू उठबो नहि करै छी, 10 बजि गेलै, क्यों बेकार आब बियाह करा देलकै के। हँ भैया नहि उठे जाइ छै, हम बाबू के उठबै कहै लए। बियाह नहि केले त्यो इएह हाल, बियाहो केलक भैया के त्यो इएह हाल। अभी तक भूखले छी, 9-10 बजि गेलै के, उठबे तऽ उठबे हारि गेलै। नहि उठलो कनिया? नहि उठे, दूटा बजे कोई उठे। चाहियो तहियो नहि बनल बौआ। इएह ने कहै छियै। हम इंतजार में छियै जे नया पुतोह आयल, चाय ताय बना के दे। कहले तऽ पहिले हमरा बियाह करा दे, से तू नहि केलक, तू तऽ झटके के पहिले करे। ई बात ठीके कहै। नहि केले तऽ तू इएह हाल केलक। अच्छा, देखी तऽ, देखी तऽ। पेट सटा जाइ। अच्छा उठा दे ने, केवाड़ी ठकठकाही ने, अपने उठि जेतौ। नहि उठै छै, हम कतबो उठेली नहि उठे। तू गेल छली? गेल छलियै हम। तू भौजी भौजी कहली? भौजी भैया कर के तऽ हारि गेलियै। आ छोड़बो नहि करै छौ कुछो? कुछो ने, ऊ करे खाली ऊ ऊ। अब तो चिल्ला तो हम जे बाबू कहि दै छियै। अरे ओ बकने हो ने बजे छौ। बकने तऽ आओर बदलि गेलै सफाई, चिन्हबो नहि करै छै ने हमरा। बदलि गेलै? बदलि गेलै सफाई बियाह केलाके बाद। आब केना करब? कहलियै बियाह कऽ दै छियै सुधरि जेतै कनि कर कनिया एतै कनि घोट चाहियो बना के देत कनि पानिओ देत या 12 बजि गेलै रौद कतऽ से कतऽ गेलै। जाइ छियै अपन तू। अच्छा ठहर, हम अपने देखै छियै। हमरा तऽ मन एते पिताइ छौ ने जे हम की केलियै नहि केलियै, या तऽ हम 4 साल फाड़ि देबै। नहि की बात छै, अखन तक नहि उठलै यऽ, 12 बजि गेलै, कतऽ से कतऽ गेलै, लेकिन अखनी तक कोनो सुधार वाला बात नहि बुझा रहल छै। कतऽ गेली रे? कतऽ से कतऽ दिन गेलै, कतऽ से कतऽ लोक गेलै, लेकिन हम इंतजार में छियै कनि चाहियो बना के दे। बौआ बौआ रे, कनिया कनिया, हेलो, फोन लगे बारी। देखी ना, देखै छी क्या करे। देखै छह? बुझाय कि नहि बुझाय? जान जाइया। ओतऽ जे छै, से छोटका के से तऽ भूखे प्यासे तऽ तड़पै छै। हाँ? खोल के कनिया, अरे दुनू प्राणी में से कोई तऽ जवाब दे। की कहै छथिन? कनिया, आ उ छोरा सुतले छ? ई कह, 12 बजि गेलै, आँय, भूखे प्यासे हम ओतऽ तड़पै छियै दलान में, कहै छियै आब कनिया कुछो बना के लऽ कऽ जायत। आँय, छौड़ा से ओतऽ छोटका भाय के भूखे प्यासे 3-3 हाथ छड़पै छै। आ ई छोड़ा, अरे उठ, तू उठ न रौ। देखै छी कनिया के उठाबह ना, तोरो पर हमरा बड़ मोन आ पिताइया। एहि दुआरे बियाह केलियै हम जे पुतोह यार कनि सिझल पाकल कनि भूख प्यासल में खिया पिया। बाबूजी हल्ला करै ने। की रौ? यौ उठू ना, बाबूजी बोलबैया। सुतू। बाबूजी के बोलबैया। सुतू सुतू सुतू। उठू ना, बोलबैया बाबूजी। आउ ने छै। हाँ। की बुझाय छै अपना ए, की बात छै? हम हुर हुर करै छ, कति हल्ला कान में झोर पाबै छ। रौ समयो देखै छी। तू कुछ बुझै छ कि न बुझै छ? की बुझबै हम? या आज शादी छोड़ा एले काल खुमा आगा तू निकाले छ घर से, कोनो मन तोरा में अपना मन में कुछ बुझाय नहीं छ। आब ई सधि जेतौ, आइए सधि जेतौ। से सधै नहीं सधै, हम अखन 10 दिन कतौ नहीं जेबो। 10 दिन कुछो तो नहीं चल करबही? करबो तो हम एक रति खर उठा के हम नहीं देबो कोनो काम पर। रौ हम बियाह केलियौ तोरा कमाय लए खटाय लए, छोरा सब कहलकै काका बियाह कर दह जे सुधरि जेतौ। अरे जो न कमेबही खटेबही तब न कनियो कुछो देबही। अखनी कोनो कमाई खटाई ना बुझल, आ हमरा डिस्टर्ब नहीं कर आब के बार बार घर से। हमरा डिस्टर्ब कर? हाँ। रौ 12 बजे रे तऽ डिस्टर्ब भेलै? 12 बजे सकलिए तऽ बियाह शादी छौड़ा के हरान करे ले घर में ढक ढक आबै छै, अथी छै धर्मशाला, कखनो ऊ छोड़ा कखनो ई छोड़ा। हमरा सब बात कहलकै यऽ कि हम पूर्वक से नहीं बुझै छियै। तू नहीं करबही तऽ कनियो के तऽ तू करा देबही। तू नहीं करते, ऊ क्या करते? माल जाल ठकरे छै घर में। माल जाल नहीं, माल जाल के तू खियाबा, तू कथी ले छ घर में? हम करबै? तू खानो बनेबह, मालो जाल के खियेबह, घासो भूसा लाबह। हाँ, वही ना होइ छै ऊपरे में खेती बाड़ी करबह। ओ तऽ खानो हम ही बनेबो। हाँ, नहीं अखन तक तू नहीं बनेबह, एकर मतलब देखियौ ये और ऊपर हमर कनिया भुखले रहता है। हे भगवान, हमरा तऽ खीर चाही जखनी। बाप रे सब बाप। पहिले करै छी हम, टाइम से ओकरा भोजन चाही, ओकरा हमरो चाही संगे संगे। तऽ हम बना के ओकरा खेबा तोरो खेबा। के बने? तू बने तऽ लड़का दुल्हीन, नया नया दुल्हीन चूल्ही में आ जेता हाथ बना ले। जुलुम भऽ गेलो, ओहिसे नीक हम छोटका के बियाह करतियै तऽ एहन ई हाल नहि हेतै। जा करियो छोटका के बड़का के, तऽ तू कुछो है कर। तू ये तू देबही ने कनियो के जा देबही? नहीं जेतै कनियो ने, किया जेतै कनिया? तोर कर्जा खेने छौ कनिया तोर ककरो की बुझै ने लऽ जेतै। ए, सुतू रे सुतू। हमरा सामने में सुतबही? हाँ सुतबै, कथी तू लाज जेतै हमरा, कथी के लाज कतौ चल तू। तऽ नहि कुछो बनेबही तऽ हमहूँ बैठबो। ले सुत तू, हम ए, सुत। ले सुत, हमहूँ देखबै केना तू दिन में सुतै छी। सुत। ये सुत, अपना के सुत, देखै छी पता के तऽ बैठे छी। सुतबही? अरे रुक ना, रुक ना, बेसी हो जाइ छै आबै छै। तू सुत, तू कनिया के तऽ कम से कम निकालि दे जे कुछ बनेतै। हम बड़ बुड़बक छै जे हम असगरे सुतू आ कनिया के भेज दिया, बेसी लबा लबा कर। हटा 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 जा। हे भगवान, केना करब? हम सोचलियै जे बियाह कऽ दै छियै, सुधरि जेतै, कमेतै खटेतै, 5 कर दाना हमरो सिझा के देत। अब केना करब? आब हमरा तऽ ओहो डर होइए जे एकरा तऽ ई हाल भेलै आ कोन से छोटको के जे कऽ देबै तऽ ओहो कोन से एनाहिते नहि करय। बोले बाबू हो, केला माथा पर रखने छ? की करबै, हमर दिने खराब छै। की भेलै? हम नहि देबै माथा पर हाथ तऽ के देतौ? तोरा तऽ नहि उठल भैया भौजी? नहि उठै छै। कहै छै कनिया के लिए हम अपना लगी तोरा ले। आब हमरा कुछ पुरेबे नहि करैया। अरे त्रिहो, लोक सबके बहका अपने जा समय से कोनो काम होइ छै तऽ तू पहिला उठा के बियाह करा कुछ देलक। मन हमरा है छा जे तोरे संगे हम करा दैतियै। फेर सोचलियै लोग की कहत गाँव समाज में, जेठका पड़ले छा छोटका के कह देलक, ताहि दुआरे बात हम ठीके छै। तऽ केना करबा आब? तऽ केना बना के खेबा पीबा, कथी से तो बना? कनिया खराब नहि छै, ई ई कपुतने रहा खराब करै छै, कनिया के कऽ देलकै। केना करबिही आब बता? आब से सोचऽ तू ही सब केना करबा। एक काम कर। हँ। एकरा हम कुछ नहि देबै, एकरा नहि घर देबै। अखनी छै ने रे, तू घर से निकल, दुनू प्राणी जो ससुरारे में बसी है, हमरा लग कोनो गुंजाइश नहि छौ। जब हमरा कुछ असे नहि ओहि कनिया से, ओहि बेटा से, तऽ तोरा हम की करबै ओहि जथा जमीन पर रहिके? तू जो निकल घर से। बौआ, तू ओकरा निकाल। हम केना निकालबै के बाबू? तू नहि चला। निकालबी तऽ हम निकालबै। आब हमरा बर्दाश्त से फाजिल होइ छै। आ चल, तोहर बियाह ओहो से सुंदर हम तोरा नीक लड़की खोजि के हम करबै। ठीक छै बाबू। एहन नहि तोरो कनिया ओनाहिते भऽ जाय। ना, हमर कन्या हम जे करबै ने, एहि उंगली पर नचा के रखबै घर में, ककरो सस बस नहि चला देबै एकरा जगह मुखिया बा। से तऽ बुझै छियै, तू एहन नहि करबिही। देखी तऽ। देखी ने कनिया कते नीक छलै आ तकरा जे छै कहै छै सुतू सुतू भरि रहै पाँच कनियो के ई छै। कनियो के ई अथी कऽ के राखि देलकै के। सुन, खाना हम पीना तेहन नहि सब बाबू, हम तेहन नहि हेबै। आइ इएह कनिये के धो धो चाट। तू खाना पीना आइ राशन वाला घर में तलाल बाट। जाइ छियै। चल चल, ताला मार राशन वाला घर में। नहीं खेते पीते कुछ नहीं कर देबै एकरा। जब हम भूखले तऽ सब भूखले।